अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। जम्मू कश्मीरक पहलगाम हमलाक जांच कऽ रहल भारतक एजेंसी सबकेँ घटनास्थलक आसपास एडवांस श्रेणीक संचार उपकरण भेटल अछि। ई संकेत करैत अछि जे आतंकी केँ बाहर सँ लॉजिस्टिक सपोर्ट आ सहयोग भेट रहल छल। खुफिया एजेंसी सभक दावा अछि हमलावर आतंकी पाकिस्तान मे बैसल ऑपरेटिव संग प्रत्यक्ष संपर्क मे छल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आइ मधुबनी जिलाक झंझारपुर मे विदेश्वर भैरव स्थान थाना लग पंचायती राज दिवसक मौका पर आयोजित कार्यक्रम मे आबि रहल छथि। एहि सँ पहिने संपूर्ण बिहार उच्च सुरक्षा अलर्ट पर अछि। अमेरिकी उपराष्ट्रपति जे डी वेंस पत्नी उषा आ बच्चा सभक संग ताजमहलक दर्शन कयलनि। एहि दौरान ओ विजिट बुक मे लिखलनि, ताजमहल सचमुच अद्भुत अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बुध दिन जम्मू कश्मीरक पहलगाम में आतंकी हमला में बचल लोक सब सँ आ पीड़ितक परिवार सँ भेंट कयलनि आ आश्वासन देलनि जे कायरतापूर्ण कृत्यक अपराधी सब के न्यायक कटघरा में आनल जायत। ओ आतंकी हमलाक पीड़ितक ताबूत पर पुष्पांजलि सेहो अर्पित कयलनि। बिहार में बुध दिन 1857 केर स्वतंत्रता संग्रामक महानायक वीर कुंवर सिंह के विजयोत्सव के शौर्य दिवस के रूप में मनाओल गेल। एहि खास मौका पर पटना के जेपी गंगा पथ पर भारतीय वायुसेना के सूर्य किरण एरोबैटिक टीम शानदार हवाई करतबक प्रदर्शन कयलक। ई कार्यक्रम बिहार सरकार आ भारतीय वायुसेना द्वारा संयुक्त रूप से आयोजित कयल गेल। आतंकवादी हमला पर रॉबर्ट वाड्रा कहलनि, देश में हिंदू मुस्लिम करबाक कारण टेरर अटैक भेल। खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 के लेल सरकारक पैघ तैयारी, अपर मुख्य सचिव लेलनि जायजा। जम्मू कश्मीरक पहलगाम में आतंकवादी हमला में बिहारक इंटेलिजेंस ब्यूरो के अधिकारी मनीष रंजनक जान चलि गेल। विश्व बैंक बुध दिन चालू वित्त वर्षक लेल भारतक विकास अनुमान के 0.4% घटा कऽ 6.3% कऽ देलक। जनतब दऽ दी जे पूर्व में भारत के वृद्धि दरक अनुमान 6.7% छल। शेयर बाजार लगातार सातम दिन हरियर निशान पर बंद, सेंसेक्स 80,000 पार। श्रम संसाधन विभाग बिहार पटना के तत्वावधान में एक दिवसीय नियोजन सह मार्गदर्शन मेला का आयोजन बेनीपुर में कैल गेल। एहि में तकनीकी गैर तकनीकी क्षेत्र कुल 19 नियोजक भाग लेलनि। नियोजन मेला में कुल 354 अभ्यर्थी के औपबंधिक नियोजन कैल गेल। सहरसा में बाबू वीर कुंवर सिंह के जयंती पर समारोह आयोजित आ आतंकी घटना में शहीद के देल गेल श्रद्धांजलि। जम्मू कश्मीरक पहलगाम जिला में आतंकी हमलाक लऽ कऽ पूरा देश आक्रोशित अछि। बिहारक मुजफ्फरपुर जिलाक मुस्लिम समुदाय एहि कायरतापूर्ण हमलाक कड़ा निंदा केलक अछि। एहि संबंध में भारत सरकार सँ सख्त कार्रवाई के मांग केलक अछि। विस्तृत समाचार पढ़य लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।